कतऽ गेलै महारानी? हँ, तऽ एखन तऽ कोनो था पता नहि छै। आबि गेलहुँ घुमि कऽ? हँ, कतऽ गेल रहियै? दाँत बाहर घिसबै गेल। छी। बाहर जे अहाँ गेल रहियै से एक बात अहाँ कहू, अहाँ जे पूरा दिन घुमैत रहै छियै, हँ, घरक काम काज हम कऽ लेलियै अकेला, लेकिन अहाँके कोनो नहि यऽ फिकर? हँ, आ दोसर दोसर घर जे जेबै भाय ओनाहि तक बियाह ठीक जब कऽ जेबै तैया ना, अभिये से एते चिल्लेबै? तऽ सिखबै कहिया कि हम जायब सङ्गे ओतऽ सिखाबैके लेल? हँ, अभी सीखे में बहुते टाइम है। कतऽ बहुते टाइम अछि? हँ, अहाँके अगिला महीनामे बियाह यऽ आ तखन बहुते टाइम यऽ। हमरे सनक लोक नहि, हमरे सनक भाउज नहि मिलत, बुझलहुँ ने? सब साउस रहत, दियादनी रहत, नहि कऽ के देबै ने तऽ थकुचि कुछ दिन देत। घूमने घूमने लिए भी नहीं दोगे? तऽ एते दिनसँ की करै छलियै? घुमै नहि छलियै? तऽ एते दिन घुमलियै से पेट नहि भरल? कुछ दिन में ब्याह करा दोगे, फिर चल जाऊंगी ससुराल, फिर मुझे काम करत करत थक हँ, जाऊंगी। तऽ काम सब तऽ जाऊंगी करैए तो पड़ै पता नहीं का छै। कराओगे ना कराओगे, का सुनाओगे ना सुनाओगे। हँ, तऽ काम सबके करऽ पड़ै छै, बुझलहुँ ने? हमहूँ सब रहियै ककरो घरके बेटी, लेकिन अहाँ जे कहने भरि दिन बेन बेट अभी बटने हम फिरै नहीं ना छलियै। गए ससुराल, घर ही पे है ना। हँ, तऽ ससुराल जाइए पड़त ने। आइ नहि तऽ काल्हि। कतऽ अहाँ गेल रहियै घुमै लेल से कहू ने? बाहरे गेले रहे घूमे ले। झूठेके बहाना नहि बनाबू, बुझलहुँ? घरमे बैसू। बाग में गए रहे। हँ, तऽ अहाँ एनाहिते बागमे बगीचामे घुमैत रहू, बुझलहुँ ने? अहाँके आओर कोनो काम धाम नहि यऽ। अहीँटा छै एगो बेटी या टोल पड़ोसमे आओर लोकके नहि छै? ओतऽ देखै तऽ नेंगराके बेटी सबके केओ पैखो देखै छै? हँ, आ खाली अहाँके किछो नहि अथी रहैए, खाली आयब कतऽसँ घुमि कऽ आ खाली खाए लेब, बस भऽ गेलै। जाउ, बर्तन तर्तन छै, दूगो धोइ दियौ कखनी। ठीक है, धो दी। हँ, जा जल्दी। सब चीज के बुक तुक कऽ हम देलियै, लोक छियै कहि ने, खाली देलियै। सब भरि दिन भरि दिन खटैत रहै। कहाँ छै ओ? कहाँ छै? घरमे छै। एक बात अहाँ कहू। नेंगरा काका आयलो छला तऽ? आयल छलखिन नेंगरा कहि काका। देलियै हम काका के, बुझलियै? आ ई कहि तऽ देलियै, लेकिन अहाँ जे बियाह करै लए तैयार छियै से बहिन से कोइ पुछलियै? हँ, बहिन से कथी पुछबै? हैं, भरि दिन खाली घुमैत रहै छै, अंगने अंगने टहलैत रहै छै। हम कथी पुछबै? अहीं अहीं के नहि पुछबै ने? हम हमरा किछु कहै छियै तोरा मुँहे लागल जवाब दैया। मुँहे गेल लागल। छल बाग घुमै लेल, बुझलहुँ? ओकरा तऽ कोनो फिकरे नहि छै जे हँ, हमर बियाह पहिले मार बियाह हाथ किया आइ सुनै छियै यै? सब चीज बुक कऽ देलियै, आब जे जेना छै फेर कनि मनि इंतजाम करहे पड़तै तऽ हमरे मामो के कहिए देलियै। धुआ गेल बर्तन? हाँ, धो दी। एम्हर आबू कहिया सामने, बुझलहुँ ने? आ बियाह दान सबटा भऽ रहल यऽ, ठीक? तू इम्हर हम बियाह नहि करबो। बियाह नहि करबै? पागल भऽ गेलै की? नाक नहि कहू, नाक कान नहि कटाबू। तऽ हम बियाह नहि करबो नहि। कैला बियाह करबै? हैं, सब चीज व्यवस्था कऽ देलियै आ तकर बाद कहै छै बियाह नहि करबै। नहि, हम बियाह नहि करबै। अभी टेंट वाला के सबके पैसा रुपैआ दिया गेलै? तऽ हमरो बात एगो सुन ले। गे, हम तोहर बात कथी केकरो से सुनबो? प्यार करिए। प्यार करै छियै ककरासँ? कुछ खा यै, अहाँके औकाय दिअ? हँ, गे, ओकरा से पागल। प्यार करै छियै? ओ सब ओनाहिते मुखिया वो के बेटा प्यार छै। करे हमरा से। गे, मारबो तत मारि ने। हैं, कनिको बुझै छी के छै ओकर तऽ एकर? मुखिया के बेटा हैं? छी, बुझलहुँ ने? जीवन बुझै छी, राखनी, जीवन मुखिया के हमरा। बेटा छियै। हँ, तऽ कतऽ भए लेकिन वो प्यार करे हमरा से। गे, ई प्यार प्यार करबा। यार गे, खा सब जो। झूठ फूस के अथी खा जो, छियै, खा जो बुझलहुँ ओकरा। ने? ई सब झूठ फूस के छियै नाटक। प्यार यार के चक्कर में नहि पड़ू, नाटक बुझलहुँ? बना देलका गे। जतऽ बियाह करे रहल यऽ भाय ततऽ नहीं, चुपचाप हम बियाह। हम बियाह नहीं करबो। अगर बियाह करावे के मन है तो ओकरा से कराओ, नहीं देखियौ, तो ज्यादा नहीं। बात ए। नहि, सौंसे टोल के लोक हमर घेरा इतना जायत। इतना पैसा कुछ देत रहे न ओकरा के, तो ओकरा के ना दे के एकरा के दे दियो तो होते नहीं? पुछबो कर, पुछबो करत ओ ओते पैसा। जे मुंह लगबै छौ, मार ना सीधे मुँह। तो अहाँ से बियाह करत? हँ, वो बोले रहले कि हमरा से बियाह करते। मार एकरा, मार एकरा, बुझले? करै छौ मामा के फोन, बुझली ने? तकर बाद उएह तोरा हिसाब करतौ। हमर दे सबके तऽ मामा कोनो इज्जत करै नहि छी। एकरा कोनो ककरो डर छै? हँ, तऽ डर नहि छै ने तऽ अपन सबके इज्जत नहि करै छै ने। मारबै पिटबै तऽ सर समाज कहतै जे माय बाप तऽ छै ने, ताहि दुआरे जे छै बहिन पर अत्याचार हम करै तऽ छै। कहै छी जे एक बेर छोड़ा से पूछि लियौ, बुझलहुँ? जे सचमे प्यार करै छै, की करै छै, तऽ दोसर जगह जे अथी करब, खर्चा कऽ कऽ बियाहो करब, अथी करा दियौ, सगाइ आ भेज दियौ, हँ, बुझलहुँ तऽ ने? हम एहिमे मौगी नहि साथ देबौ, बुझले ने? हम साथ नहि देबौ। कथी ले साथ देबौ गे? किया नहीं साथ देबे? हे, तोहर साथ मतलब तू जे जे कहबी से से एक हम बात अहाँ करबौ। कहू, अहाँ जे हैं? कहबै हमरा चाँद तारा के गुरु तो बहने है, वो तो पसंद करे तो क्यों? हँ, तऽ ठीक छै, छोड़ा के बजाउ, फोन कऽ कऽ बजाउ। अखने हम रक्षा कइए लेब, ठीक छै ने? तकर बाद हम किछु करब। बजबऽ दियौ, बजबऽ दियौ। हँ, बजाउ बजाउ। जे जे तू काम कऽ रहल छी ने से गलत कऽ रहल छी, बुझलही ने? देखै छी। सबटा सब कहै छै नाक कान कटा कऽ राखि देलक। आइयौ, मतलब की अहाँ दुनूके की सुनै छी? तू हमरा से प्यार करे छी कि नहीं करे छी? हम करै छियै। से अहाँ बता। बियाह करबै? हाँ, एकरा से हम बियाह करब। अहाँके बाबू जे यऽ से अहाँके बाबू मानता? बाबुओ के हम नहि मानबै। हाँ अगर नहीं करा देते तो हम भाग भाग के कर भाई कच कर फिर रखबै कतऽ? हाँ रखबै कतऽ? अरे ककरो एक बेटी साल के 6 महीना बहिन नहीं के मानते, 1 साल नहीं मानते, मानते ना फिर रखबे हाँ करते। तऽ ककरो बेटा जिंदगी छियै जे ना। बर्बाद करै छियै ने, बुझलहुँ तऽ ई नीक काम नहि करै छियै। कहि देलियै एकर मामा बियाह के जे हेतै से हेतै, देखबो। जिंदगी हम कथी के बर्बाद करबै? एकर बियाह नहि बियाह करबै। लागल छै, बुझलहुँ? एकटा बात ओते बता। गेल तऽ बियाह कऽ रहल हमर छै। सबके इज्जत नहि छै की? हैं, इज्जत नहि छै हमर सबके? गरीब छै तऽ कथी हमर सबके इज्जत नहि छै? भैया ई गरीब के बात ये में की है, हम दोनों प्यार करे छियै बचपन से। रे प्यार करै छै बड़, तू से बड़ा प्यार करे वाला भऽ गेल है, और दुनिया में तऽ केओ प्यारे नहि केने छै। हैं, प्यार करे छियै एकरे तोरा से हम जहन पता शादी छौ जे करबै। हमर बहिन के बियाह ठीक भऽ गेल छै आ ते अखन जे फेर ई सब तू सब गुल खेलै छी। तऽ तू सब जबरदस्ती ने कऽ देलू। अच्छा तोरा से बियाह करबा दियौ रे? हैं, तोर बाप कखनो रखतै? हैं, तो एकरा से सर पूछो समाज कहीं। कखनो रखतै? हम दोनों बचपने से प्यार करे छियै, कहने छियै कि हम तोरे से शादी हमको करबै। भी तो ना बतैली। हाँ तऽ एगो बाद में पता चौवन्नी एगो चललै। खर तक नहि देबो हम, तोरा से तऽ हम कहने बुझली। छलहुँ कि हम बियाह करबो तऽ तो बतेती हमको ना कहाँ भैया। बताइए बता। छियै? नहीं पता बियाह में चलिए हम नहीं। आधा पैसा खर्चा भऽ गेल, हम सबसे तऽ कहै कर्जा छी, लऽ अभी कऽ जे छै बर्तन काम मस्ती कऽ रहल हुए सुनलिए तब आके बोल हम लिए तऽ कहै छी कुछ। एते इहो कुदै छै, एते इहो कुदै छै, बियाह करा तू कऽ बतेती कुदा। ना। हाँ, तखने मामा के फोन कऽ तखने देलियै, हमको कहि पता देलियै कहाँ जे छै छलै। ने भगनी जे छै भऽ हम गेल। बतेबे। हाँ तऽ बियाह करा भागि दियौ, गेल, विदा कऽ दियौ। मरि गेल। अखने हम एकरा सबके नौ छओ करिए दियै, फेर आर सब हम हाँ तऽ फेर काल्हि भने कतौ मौगी हेतै ने तकर बाद फेर काल्हि जल्दी भने जे तू- हेतै ने से तखन देख लेबै। कैला आपस में झगड़ा करे छा? अच्छा, एकरा अरे रखबही आपस तू। में झगड़ा हाँ, एकरा बाप रखबै। जे मना जे कऽ देतौ तऽ ले ले। नहीं रखते रहे हम अच्छा लेके हाँ नहीं चलि नहीं जेबै एकरा सबके दोसरा बियाह करा दियौ, ले बियाह करे जा जो। गे मौगी धरफड़ धरफड़े धरफड़ी बियाह जगह। पप्पा के डर छोड़ दे तू। हाँ तऽ रुक, नामे कहते जबरदस्ती कर। अरे नहीं, नहीं, जबरदस्ती। फोन लऽ कऽ भी, फोन लऽ कऽ एकरा पप्पा सबके बात के नहीं पप्पा बुझै भी नहीं छै। मानते हैं। हाँ, पप्पा जे नहीं मानतो तऽ फिर फेर एकरा पापा रखबिही? नहीं मानते थे। मुखिया है ना तब वो कहते कि हमारे गांव में शान चले अभी जे इंसान साल हाँ, के हाथ प्यार करत काल फिर शान हमरा चली बियाह नहीं हेतै हमरा। प्यार करत काल शान नहीं चली। अखने अहाँ की कहलियै ना? ले, हाँ? तू पकड़। बात का बात का कोनो ठीक नहीं नहीं, है नहीं, का? नहीं, ले। हाँ? हम रखबै एकरा, एकरा नहीं छोड़बै। हाँ, तऽ हाँ, रखबै तऽ नहि एहि- छोड़बै तऽ एहिमे बियाह कही करे जे जाय। हम प्रेम करै छियै एक बियाह दोसर करे जाय, आ ई थाना में जमा करबा देबै। हाँ, बोलो ना, काल्हि कोनो वीडियो लफड़ा हेतै बनाबै तऽ जे छियै। छै भऽ जेतै। हाँ हाँ वीडियो कहबै। बनाना जरूरी है। हाँ? अच्छा। पप्पा एते बोले बोले बोलने के लिए तो आइ बोले छियै। तऽ आइ तोहर मतलब ई अपन भऽ गेल। हाँ, जेकरा से अखन बियाह होने भेल हम एकरा नहीं छोड़बै, बियाह करबै हम रखबै। हाँ? अब आब छोड़ही हाँ। नहि छोड़ही हमरा आब ई कोनो बुझै, मतलब। तू बुझ। तू सिन्दूर दे दे, कही अपना मर्जी से हम बियाह कऽ रहल छियै। हम अपना मर्जी से दोनों आदमी बियाह करे छियै। पप्पा एकरा पर कुछ नहीं करिए, हाँ। केस उस या कुछ या घर के आदमी पे कोई। ई मुखिया जी के तुम ही लड़का। बोलो। हाँ चलू दियौ, ओ कुल कुल मछली कथी बचतै? हैं? हाँ, ओकर ओ की बात छौ, तऽ कुकर्मी छै जकर बियाह ठीक भऽ गेलै ओ दोसर जगह मुँह मारतै? हैं, कुलक्षणी आब नीक लगै छौ ने? नहीं छोड़बै एकरा साथे आ रखबै। छोड़ही तैयो नहि ओते छोड़ही तऽ तैयो गिन कऽ अथी कऽ बुझलियै? करियौ, बियाह दान करबियौ। जो दुनू गोटा रही।